जरा बच के रे। कमरिया लचके रे, बाबू जरा बच के रे, दिल मेरा धर के रे। छुना रे छुना रे छुना रे छुना रे छुना रे मोरा पिया, चल रे चल रे चल रे चल रे चल रे मेरा पिया। अरे आई आई कहाँ से ओ दिल रुबा, हमको तू ऐसे दिल में धक्का, दीवाना खाना ऐसे धक्का, हमको है जाती तुझसे फिदा। कमरिया लचके रे, ढिंच दिखा ढिंच दिखा, बाबू जरा बच के रे, दिल मेरा धर के रे। ओस्ताद अरे ई त कुछो नहीं भेले, दोसर गाना पर नाचू, दोसर गाना पर। दोसरा गाना दियो, टिपगर वाला, टिपगर वाला। हमरा प्रोग्राम के लेट भ रहल ये, जा दिए ने आप। देखो अखनी मन जे है कहाँ पूरा भेलै हन। आओ आओ झूम के आओ, झूम के हम आओ। लड़की कुमारी, वाह, वाह। हम लड़की कुमारी छियै सबके दुलारी, हम मटक मटक के चलबै, बेच के कोनो से डर नहीं कोनो फिकर, हम घड़ी घड़ी कपड़ा बदलबै। जे गोरी लचकै छौ बदली कमरिया, लागै छौ स्प्रिंग सेट छै। जे गोरी लचकै छौ पतली कमरिया, लागै छौ स्प्रिंग सेट छै। हल्का मच्छा देलियै अहाँ। आब एगो तू अपना मन से डांस कर, मैं नागिन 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 डांस से नच। हाँ, हाँ। चल, तू अपना मन से कर। देखने रहियो प्रोग्राम में, हाँ। से आदमी कर। मैं नागिन नागिन डांस करूंगी, मैं नागिन नागिन डांस करूंगी, मैं नागिन नागिन डांस करूंगी। उस्ताद आय संभाल के, संभाल के। ओ आब नागिन बन गेलै तऽ अहाँ बीन लऽ के नहि पीछे पीछे दौड़ियौ। सही बात, सही बात। अच्छा आप जदियो ने देखियो टाइम। चूम लो होठ तेरे, प्यासा दिल मेरा। उस्ताद संभाल के। की भेल उस्ताद? मन झक्कास हो रे, कहीं ना तैयार हतो की ने। उस्ताद अहाँ जे कहलिए ओ तैयार भऽ गेलै नचै लए, नाचियो देलकै। आ बेचारी के छोड़ि दियौ, प्रोग्राम के लेट भऽ रहल है। गुड़ की पिया देलही ना, हम्म। से पूरा मिजाज जे है बनल है, बुझली? ताहि दुआरे मिजाज के किरकिराही नहीं, बुझला? सुनू ने भाईजी, की बात कर रहल छी, हमरा जल्दी पहुंचा दियो ने प्रोग्राम उस्ताद में। एक मिनट और समय दै छी, ओहिके बाद नहीं देब। जल्दी करू, जल्दी करू। गोरकी पतर की गे अगे मारे गुलल बादिया में गरी गरी जाए। गोरकी पतर की गे गे मारे गुलल बादिया में गरी गरी जाए। छोड़ा संहर कारे हो। हाय हाय हाय। समर कारे मारे गुलल बादिया उड़ी उड़ी जाए। ऐ छोरी पतर की गे तोरी नजरिया जिया में गरी गरी जाए। छोड़ा संहर कारे मारे गुलेल बाजियरा उड़ी उड़ी जाए। वाह वाह, गर्दा मचा देलिए अहाँ। सुनू ने, हम्म। आब अहाँ हमर समझू मजबूरी, हमरा जाय दिअ, हमरा जल्दी पहुंचा दिअ। देखो जे पैसा अहाँ के दै है वहाँ पर, वहाँ पैसा हमहूँ देब ना, ओतने नहीं जाके एते नाचू। एते नाचू? हाँ। ई अहाँ की करै छी हम समझ गेलहुँ। जे मजबूर लड़की रहै छै, बेसहारा रहै छै, ओकर अहाँ मजबूरी के लाभ उठा रहल छी, समझलिए? पैसा से अहाँके पैसा मतलब है चल रे ना? बाबुआ। ए चला। हाँ उस्ताद। कहीं कि पैसा नहीं एते काल में तो हम मतलब पाँव पाइ दिले हम चलि जैतु रहे। जा दे, जा दे। कहाँ से? कहाँ जाइ छी अहाँ? एक प्रति समझै छियै जे प्रोग्राम के कते लेट, हमर पैसा उस्ताद। पूरा कटि जेतै। ओकरा छोड़ दियो, जा दियो, बेचारी मजबूर है, अपन हालत बता देलक कि कोई शौक से ई लाइन में ऑर्केस्ट्रा में नचेला नहीं आवे है। इंसान के मजबूरी और हालात लोग के ई लाइन में ऑर्केस्ट्रा में भेज दे है। चुप रह, चुप रह। तू भूल रहल हन कि तू हमर छेना छे खलासी। अहाँ सब सनक जतेक रहै छै ने प्रोग्राम में देखे वाला सब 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 एकदम एंजॉय लै छै आ ओहि लड़की के साथ कते मजबूरी रहै छै से तऽ ओकर दिले जानै छै। देखो पैसा के मजबूरी है से पैसा दऽ रहलियै हन ताहि दुआरे अहाँ एते नाचू, बुझलियै कि ने? एतऽ नहि नाचै छियै, हम स्टेज पर नाचै छियै। रहू चल बाबू। लौंडिया लंदन से नहीं गाड़ी में से मंगाए हैं और थाना पर नचाए। तो सुनो एको रत्ती अहाँके दिमाग यऽ? हैं? उस्ताद ए, छोड़ देना, बेचारी बेसहारा मजबूर है, कन जाय दियो। ए, जाओ जाओ वहां जाओ। ए मंगला देख तू एक थमेदारी नहीं खा, बुझला कि ने? एत नाचते त नाचते मंगला ए ए? ना जाते। हम की नाचबै? अहाँके दिमाग नहि यऽ की? ए? चल रे बाबू चल। ए नाच ए नाच। उस्ताद छोड़ दियो ना, जाय दियो। अहाँके रत्ती अहाँ समझै छियै? अरे, हम तखन से बकवास कऽ कऽ अथी हमर करि तू रहल छियै। खलासी छ त हमरे ए इधर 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 इधर। उस्ताद अहाँ ठीक नहीं कर रहल छियै। की ठीक आ की एकर सही? परिणाम अहाँके जे छै से ना, भोगऽ हमरा पड़त। पर छोड़ दे। लड़की के साथ इंसान जबरदस्तियां नहीं कर सकै छै उस्ताद। चलो। ओए छोड़े। ओए ए, रास्ता में गाड़ी लगा के की कर छी तू सब रे? आप हैं? की भेल? के छियै अहाँ? हम तू रास्ता में गाड़ी लगेने छी, रोड जाम छै, की बात छौ रे? की बात है? हाँ बात देख नहि रहल छियै गाड़ी ई लगेने लड़की के छै रे? के छियै अहाँ ये? भाई साहब हाँ अहाँ ठीक समय पर आबि गेलहुँ। हम जे छै से प्रोग्राम करे वाले छी, हम मजबूरी, हम कोई गलत लड़की नहीं छी, प्रोग्राम करै छी। तऽ की भेल तोरा? की भेलै, हमर गाड़ी लेट रहे तऽ ताहि दुआरे प्रोग्राम में हमरा जायके रहे शीतलपुर। शीतलपुर? हाँ, तऽ हम लिफ्ट मांगलियै हिनकासँ तऽ कहलखिन जे ठीक छै हम तोरा पहुँचा देबो, आ तखन से एते गाड़ी में बकवास केलखिन। हे, तोरा शर्म नाम के चीज नहीं हौ? ए शर्म हैं? आपको नहीं आता है। हमको नहीं आता है? हाँ, आपको। बीच रोड पर गाड़ी लगा दी, हमरे नहीं शर्म आता है जी? हैं? हैं? रोड- हमरा शर्म नहीं आवे छै। रोड का टैक्स देता है, टैक्स। रोड का टैक्स देता है। हाँ। साला पी के गाड़ी चलाता है का? आ ओतबी ने और? भाई साहब तभी से कहै छै जे तू एते जे पैसा लेबही एते प्रोग्राम करे, ई गलत नजर से हमरा देख रहल छै गलत भाई। नजर से देखे चला। ए, तू गाड़ी चलाता है, क्या करता है रास्ता पर? ए, बोलिए। देखिए आप हम तो संगे थे ना, तभी से हम इसको समझा रहे उस्ताद को कि उस्ताद ये गलत कर रहे हैं, आप गलत कर रहे हैं। उस्ताद मानिए नहीं रहा है। ए, तू हमरा गलती कहै छै रे? तू हमरा उस्ताद- गलती कहै छै? उस्ताद कहै छी फेर होश में रहू। तू हमरा गलती कहै छै रे? हमरा होश में थाने में खा के हमरा छेड़ा मारो। करै छै। ए, मारो। ए, के बोलै छै? उस्ताद ए, होश में रहू। सुनिए, हाँ। ड्राइवरी करते हैं ना? क्या ड्राइवर? ड्राइवरी करते हैं, ऐसे पी के और रास्ता पर ऐसे कीजिए तो होगा। आप कौन होते हैं सोल्यूशन देने वाले? हम हाँ? हम के छी से मालूम है? के छियै? एखन तुरंत जेल भेज देब। ए आईना लोग कहै छै। अहिना लोग कहै छै। बात उड़ जाए हवा में, बुझली कि ने? हाँ। ताहि दुआरे जहाँ जाइ छी तहाँ मने हम ही हवा में उड़ जाइए। हाँ बात के खत्म करू। अरे कि इहो केकरो बहु बेटी है ना, इज्जत है कि नहीं? अहाँके शर्म होइया? हैं? ई सब बात मजबूरी में ने नाच करै छै। अहाँ एकरा संग की व्यवहार केलियै यौ? अहाँके नशा लागि गेलै यौ? छोड़ू, कान छोड़ू। कालर केने छोड़ि दियौ। कान करो कि छोड़ू? नशा तोड़ि देब। अहाँके के लगै है? हैं? हम पानी लऽ के आबै छी। हाँ। एम्हर वाली है? एम्हर आउ, एम्हर आउ। एम्हर आउ, अहाँके नशा तोड़ि दै छी। एम्हर आउ। कथी के साथी के पहचान ले रहली है? देखो देख देखो, छाता नहीं मारो। मारब नहि। छाता नहीं मारो। पी के गाड़ी चलबै छी। देखो। शर्म नाम के चीज नहि होइया। देखो देखो, छाता बहुत खराब भात ई भऽ के गेल। लागब? क्या केकरो लागत? बेटिए छै ने, केकरो बहिने छै ने, नाचे वाली केकरो है, नाचे वाली। नाचे वाली छै। छोड़ दे इनका, छोड़ दे। डांट छोड़ दियौ। लागल है पीने खैने हाँ, के, छोड़ दे दे। दे। पानी है? मार पहिले। उस्ताद पानी मारू अहाँ। कथी पानी मार? मुंह पर पानी मारू। भगला छै ऊपर पानी मारू। आइ साला। पानी मारू। आइ माथ पर दियौ ने, माथ पर। ए, के छियै अहाँ मैडम? तखन से चिन्है नहि छली के छलै से। मंगला, हाँ उस्ताद। गाड़ी किया नहीं चले है रे? गाड़ी चलेबे तब ना चलते हैं। ओ आ हटू ना, गाड़ी चलेबै नहीं, पीछा जाब रास्ता में। आब तोरा दिमाग खुललो। कहलहुँ ने तखनी से नशा में छलै, कन देखा डाक लागल आ छलै। पी के गाड़ी चलबै छै नहि? और दही मुँह पर, और दही माथ पर दही। तो ले कर मुँह रगड़, मुँह रगड़। हाँ। होश में एली उस्ताद? ई यहाँ पर किया खड़ा छथुन? अरे खड़ा किया, यहाँ एकरा जबरदस्ती रोकने छलिए आय, जबरदस्ती एकरा साथे करे छलिए। हाँ। अहाँके हम जबरदस्ती रोकने छलिए? हाँ, हम प्रोग्राम वाले छै। ई की प्रोग्राम कहि रहल मंगला? सही कह रहल छी उस्ताद। हम ना नहि जाने आइतियै तखन अहाँ एखन एकरा तक की साथे नहि भेलै। गलत बहुत कऽ लेती बहुत हमरो, धन्यवाद। अहाँ मारि बैठली दू अहाँ चारि ठीक फाइट। समय, बहुत बहुत धन्यवाद, अहाँ ठीक समय पर एलहुँ। एहन बात भऽ गेलै हमरा से? तब हाँ। अहाँ हमरो दू चारि फाइट मारि देती, हम धक्का मारली जे ढाला में हम टकरा अकील गेली। हौ अकील कोरती। देखू सरकार, हम जे देखियौ कहलहुँ ने बात बुझलियै, लेकिन देख मंगला, तोरे आदत खराब हौ, बुझला कि नहि? तू ही हमरा जे है पिया दै छै कोनो दारू, कथी की कहै छै? गुड़की। उर्की पी लेने रही। चुअबै छै घर सबमे से दारू, हैं, ई पिया दै है आ तखनी से देखियौ नर्वसा उस्ताद, जाइ छियै। ककरो कोई जबरदस्ती नहीं पिया दे हाय, हमरा मन रे करतै ढोरबा। पिएके तभिए पीबै, रे अहाँके नहि ढोरबा। मन करतै नहि हाँ। पियब। एहन कर्म करबहीन ते नहि ते फसबहीन, तें दुआरे सब्सक्राइबर बाबू के किछु कहीन। साइलेंट साइलेंट साइलेंट, माफी हम मांगि लै छियै। मैडम जी, माफ कऽ दिअ हमरा, जे हमरा से गलती भेल तकर हम माफी मांगै छी। ठीक छै भैया, हम सबटा माफ कऽ देलहुँ, लेकिन हमरा कनि पहुँचा दिअ शीतलपुर प्रोग्राममे। पूरा अहाँके पहुँचा देबै। हम तऽ जे है ओ पी लेलियै ने, तेँ दुआरे नरभसा गेलियै, लेकिन हम एहन आदमी नहि छी, बुझलहुँ कि नहि? देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, नशा कते खराब चीज है। नशे पिए के बाद आदमी जे है अलर बलर किदुन कहाँ आ नियतमे कोनो तरहके जे है गलत नेचर भऽ जाइ छै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि ई चीजके कखनो याद नहि करब, मतलब एहि चीजके कखनो अहाँ सब जे है यूज नहि करब, किएकि नशा पदार्थ बहुत खराब चीज छै, शरीरके लेल हानिकारक छै आ ई कहूँ अहाँके जूता लाति खिया सकै है, जेना अखनी हम जे खायवला छलियै, लेकिन समयपर हमर भक टूटलै तखन ने यौ। ताहि दुआरे कहै छी अपन सबके एहि सबपर ध्यान राखू आ अपन समाजके जे है नशा मुक्त बनबाउ आओर अपने नशा मुक्त बनू। और एतबे नहीं, और कहीं पर भी रास्ता पे अगर माय बहिन अकेले में मिले, अगर अहाँ से मदद मांग रहल है, हेल्प मांग रहल है, तऽ अहाँ हुनका हेल्प दियौ, ना कि ओकरा साथ कोनो गलत काम करियौ। केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो? नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटरके सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब आ हँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब।